चिंता ता चिता चिता चिंता चिता। अरे बाप रे बाप, आ तऽ हमर मोन गदगद लगैया। की बात छियै रामलाल भैया यौ, बड़ हंसैत जाइ छी उछलैत कूदैत, की छियै? अरे लाल देखिए। हाँ हाँ। अरे वाह। एकटा गप बुझली? हाँ। की बाजू न। अपन ग्राम पंचायत रा ठंगा सँ रंजन देवी नहीं छथिन? रंजन देवी। ओ ओहि टेल ओहि टोल के या शिवानंद ठाकुर नहीं छथिन? हाँ हाँ, हुनका तऽ जानै छियै। हुनके धर्म पत्नी मुखिया में खड़ा भेलखिन। अच्छा, तऽ वएह रंजन देवी। हाँ। हुनकर चर्चा तऽ हरेक जगह सुनै छियै। पूरा पंचायत में हाँ हाँ घर घर हुनकर चर्चा चलै छनि। ओ सच में कहलियै यौ, बहुत नीक लोग छथिन। आहा। तऽ हुनकर छाप की छियै? हुनकर छाप जे टेम्पू पर नहीं चढ़ि कऽ हटिया बजरिया जाइ छी। हाँ हाँ, वएह टेम्पू। वएह टेम्पू छाप छै। अच्छा, तब तऽ बिसरैये वाला नहि छियै। लोटना कतऽ गेलो गे लाल दा? लोटना? लोटना तऽ एखने छै अंगने में, कन्हरो गेलै। बजाबी आब, रुकू, आवाज दै छी। हाँ। लोटना भैया, कतऽ गेलियै यौ? रे लोटना रे। की भेलै रे? अरे वाह, अरे तोर मोन एते किया खुश लगै छै बौआ? हमर मन की खुश रहत? हम जे गेल रहियै भोर में चौक पर में। अच्छा। नहीं पूछ। से किया? सब गोटे गुनधुन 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 करै छलखिन हँ। अच्छा। से की? की? पूछ ने। कथी? ऐसा पहिले कहने रहियो, नहीं पूछ, कैसे पूछ। कथी भेलै? कथी भेलै? हाँ। अरे सब गोटे के जुबान पर में अच्छा किनकर नाम? किनकर नाम? रंजन देवी के नाम। आ कहै छलखिन सब गोटे की? कि एहि बेर अपन ठेंगा पंचायत सँ अच्छा अते सुयोग्य, हाँ कर्मठ, अच्छा जुझारू, हाँ। शिक्षित, समाज सेवक आ सब गोटे से मिलनसार आदमी नहि छथिन एकटा। रे लोटना, ए, हम तऽ कहै छलियै तू बुढ़वा छी रौ। हम तोरा से एक डोग आगू चलि गेलियो। ओहे देखली? दुआरे तऽ हम तोरा लगेलियौ। हमरा लग में ली कथी ले? अरे शिवानंद ठाकुर नहि छथिन, शिवानंद ठाकुर? हाँ। हुनके ने धर्म पत्नी मुखिया में खड़ा भेलकै। ए, हँ। मतलब दुनू गोटे वएह पर में छलियै ने? आहा। ई जे छथिन शिवानंद ठाकुर जी, अच्छा बड्ड नीक लोक छथिन। आहा। सगर पंचायत में हिनकर चर्चा जे छै से तऽ बुझते छी। एह। सब गोटे एहि बेर अच्छा काकी के, हाँ। दादी के, बाबा के, काका के, भैया के, भौजी के, मैया के, सब गोटे के जाकर कहि देबै। कथी कहबी? जे 4 नंबर पे। 4 नंबर। 4 नंबर में टेम्पू छाप। अच्छा से हाँ। सब गोटे 1 2 3 छोड़ के 4 नंबर बटन के कात में टीप देबाक छै। तऽ टेम्पू छापर जे छै से बटन दबा जेतै। ई किल के चलि जाइ छी आगू, एना नहि जेतै। तऽ बटन टिपने रहथिन जा धरि अच्छा। जा धरि मशीन में टी नहि कहै। अच्छा आ जा ने टी कहलकै तऽ बुझही रंजन देवी के वोट चलि गेलै। मुखिया बनबे करती। हाँ। अरे रे लटना, हाँ। हम तऽ तोरा बुझै छलियै बड़ बुढ़वा छी रौ। छियै की? अरे तोरा सन होशियार लोग हाँ पूरा पंचायत में नहीं। बाप रे, सचो में? एह। की याद रखबै? टेम्पू छाप। कथी छाप? टेम्पू छाप। मैया सबके केना बुझा देबै टेम्पू छाप? मैया, हाँ। 1 2 3 हाँ। 4 नंबर जे बटन दबेबै हाँ तऽ टेम्पू छापर एकदम से अरे बाप, मोहर लागि जेतै। वोट चलि जेतै। आहा। आ मैया सब जे नहि देखै छथिन से? अरे बा अनठकानियो आँखो मुन के 1 2 3 4 नंबर दाबि देथिन ना। तऽ टेम्पू छाप के एहि बेर जाय जाय विजय भऽ जेतै। हम तऽ मैया सबके कहलियै कि मोटका चश्मा लगा लिहे। ना ना, मोटका वाला। ठीके तू कहली की? ठीके कहलियै ने? हाँ। तऽ सब गोटे के कहि देबै की की टेम्पू छाप। अच्छा। कै नंबर में? 4 नंबर में। की नाम? रंजन देवी। अरे लटना। हाँ। अरे खट्टर कथा छोड़ो, नहीं देखे छी ओकरा। ई बुढ़बा जे छौ अच्छा ने। सुन, हवा देखे छी छौड़ा खट्टर आबि रहल छौ। तू ओकरा अपने से समझा। तब तक हम जे छै एक गिलास पानि पी के अबै छी। कोठ ठोठ सुखा गेल। रे खट्टा, अरे छौड़ा कत्ता घुमैत रहै छी रे? अरे वाह रे वाह। जेबै भोट गिराबै ल टेम्पू से। हाँ। जेबै भोट गिराबै ल टेम्पू से। जय जय। करबै प्रचार हम टेम्पू से। जेबै भोट गिराबै ल टेम्पू से। करबै प्रचार हम टेम्पू से। भैया हो। हाँ। की अरे। कहियो, आइ तऽ टेम्पू छाप के एकदम सदा बाहर छै भैया हो। हमहूँ तऽ कहियो भांग तांग खेने छी, कोन गीत गबै छी रे? ओ टेम्पू छाप निशान छै ने रंजन देवी के, ताहि दुआरे मन पारे दुआरे हम तऽ गाबै छी। वएह हमहूँ जे भोर में चौक पर में गेल रहियै ने, सगरो हिनके चर्चा छै। से तऽ छैहे। आ बड नीक लोक सेहो छथिन। छथिन। तऽ एहि बेर सब गोटे मिल के जी ध्यान दही हमरा गप पर में, सब गोटे मिल के 4 नंबर 1 2 3 आ 4 नंबर में बटन दबा देबै। जी। आ एहि बेर टेम्पू झा के विजय बना देबै आ रंजन देवी के जिता देबै। हाँ। वएह देखी काका आबै छौ, ढोरबा काका, ढोरबा काका। आहा के जरो बौआ लुटना रो। हाँ। आहा आहा। ससुर के सोझा में आबो अरे ने। तू सब एते हल्ला किया करी जाइ छी, नहि बुझलियौ? हल्ला नहि करै छियै काका। अच्छा। प्रचार करै छियै। प्रचार करै छी? किनकर प्रचार करै छी रे? रंजन देवी नहि छथिन? रंजन देवी के छथिन? अच्छा शुरू से बुझा दै छियौ। अच्छा। अपन ग्राम पंचायत राज ठेंगहा से। हाँ तऽ ठेंगहा तऽ हमरो घर छै ने। ठेंगहा घर छै, ग्राम पंचायत राज ठेंगहा से। अच्छा। अते नीक मुखिया प्रत्याशी खड़ा भेलखिन। के खड़ा भेलखिन? रंजन देवी जी। आ रंजन देवी जी के छथिन? अपन शिवानंद भैया नहीं छथिन? आहा शिवानंद बाबू जे छथिन हुनके धर्मपत्नी छथिन। हाँ। आहा, आहे शिवानंद जे ठाकुर जी छथिन हुनका सनक व्यक्ति तऽ पूरा पंचायत में नहीं मिलतो रे बौआ। से जे तोरो प्यार में लकवा मारने रह तऽ कते सहयोग केने रह। आहा हा हा, हे हुनका सनक व्यक्ति पूरा पंचायत में नहीं मिलतो हे। अरे हुनकर छाप की जे छाप? टेम्पू छाप। आहा भोरे भोरे चाय पियो जे टेम्पू पर बैस के जाइ छी वएह। हाँ। क्रमांक संख्या कते छी रे बौआ? 1 अच्छा। 2 3 टा छोड़ के 4 नंबर में टेम्पू छाप छै। 4 नंबर में छै तहन तऽ हमरा नहियो सुझत, एक होठरियो दऽ के 4 नंबर में बटन तऽ दाबिए देबै। तब बिसरिह नहि। की? क्या नंबर में? 4 नंबर में। की छाप? टेम्पू छाप। हम सब तऽ कहिए रहल छियै काज। अच्छा। आ तोरो कहै छियै। की? जते तोरा मीडिया में छथिन ने। हाँ हाँ। के? अरे हमर जे संगी तुरिया सब छथिन सएह ने। ओ, सब गोटे के बता दिह। आहा ओकर हे, ओकर टेंशन नहीं ले रे बौआ, ओकर टेंशन नहीं ले हे। हमर जे संगी तुरिया सब छथिन ने, हाँ। आहा सब तऽ विद्वाने छथिन। हाँ। एक बेर सब भाई मिल के बैठ के गप कर लेबै तऽ सब आदमी टेम्पुए छापर मोहर लगा कऽ रंजन देवी के भारी मन से विजय करबै रे बाबू। पूरा पूरी याद रखे के छै आ सबके बुझा दे के छै। कथी? रंजन देवी जी के चुनाव चिन्ह। अच्छा। टेम्पू छाप। आहा। 4 नंबर में। 4 नंबर में। आ एहन सुयोग्य आदमी नहीं भेटत। हाँ हाँ सुयोग कर्मठ भावी प्रत्याशी छथिन, बहुत नीक व्यक्ति छथिन हे। अगर जीतथिन तऽ पक्का, लेकिन हिनका सनक पूरा पंचायत में मुखिया नहीं मिलथिन रे बौआ। तऽ मोन रखी हँ, टेम्पू छाप कक्का। रंजन देवी है। आ कक्का, हाँ। एहि बेर जे भूलब तऽ फेर 5 साल झूलब। रौ, हमरा सबके तऽ उमर भऽ गेल छै, लेकिन तोरो समझा दै छियौ। हाँ। कनिया बहुतिया सबके कहने नहि बिसरिए, नहि के बुझी। कहऽ नहि पड़तऽ। अच्छा। काकी के, अच्छा। काका के, अच्छा। बाबा के, ओहो। दादी के, हाँ। भैया के, हाँ। भौजी के, अच्छा। सब गोटे के एक दिसन से हम अंगने अंगने जाके बुझा देलिए आहा हा हा जे रंजन देवी के चुनाव चिन्ह टेम्पू छाप आहा 4 नंबर में। 4 नंबर में, हाँ। हेलो। हाँ। ई तऽ बड़ खुशी के बात छै। नीक व्यक्ति जे छथिन ने, हुनका लेल कतबो बौआ मेहनत करबो करबही ने, पूरा पंचायत में जे छै से फल हे मिलबे ता करतौ, ओकर टेंशन नहि लिहक, नहि के बुझली। अपने शिक्षित सेहो छथिन हाँ, हाँ। आ सभक धिया पुता के शिक्षा में सुधार सेहो अरे करथिन। बा, सब दिन समाज सेवा में शिवानंद बाबू लगल रहै छथिन ने, आँय? एकदम। तऽ ओ नहि जीतथिन तऽ के जीतथिन? ताहि तऽ एहि दुआरे बेर हाँ सब गोटे मिल कऽ मोन राखि कऽ, मोन राखि कऽ टेम्पू झापर मोहर बटन बटन दबा दबा कऽ आ भारी मत विजय करबै। मुखिया बना हे, देबै। आ चलो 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 चलू चलो सब हाँ, गोटे, हाँ, हाँ, चलो। हाँ, हाँ।